के तऽ या छमकी हमर फोन करी कैला। हेलो, हाँ बहिन। आ गे साई घर जाय तऽ हमरा बिसरि गेलै आय। गे कैला बिसरि जेबो तोरा? तोरा तऽ हम फोने करऽ वला छलियौ। कह ने, केने छै हमर बहिन? गे बड़ चिकन छी गे, हमरा 2 दिन के छुट्टी है, अइयौ तोरा गाम पर। के धिया छुट्टी है तऽ यहाँ ने बहिन, अइया अकेले नहीं निक लगै है के हमरा। चुप गे, तोरा नहीं निक लगै हूँ? साई ल रहबे तऽ कैला नहीं तोरा निक लगता? झूठ तू हमरा ला नहीं बाज, तो अपना घर वाला ला बजी। कहते या गई किया नहीं छोड़ी बाजल बात नहीं बाजती। गे तू अबै छै कखनी से कह ना। कैमरा एक्शन। गे अखिन ते साँझ पड़तू तऽ अइबौ रहे, खाना बना के रखनी, भेज दीही चौक पर जीजा के। अच्छा ठीक ले, हम भेज देबो जीजा के होते होते ले आ निकल है तऽ फोन कर दिहे। ठीक हो ले। आब से पहले ते छोड़ बिजली का तर कोई ही ई बना कर रखे, उ बना कर रखे, जीजा के पठा दिहन। पठाइए देबे जीजा के। नहीं जीजा हमरा ला होइबे नहीं के और ओकरा ला कखनी हम पठा देबे। ये छमकी आप चल देबै ना? है चलो ना बस स्टैंड तक ली। केना करै छी? कतऽ ये, कतऽ जाय है लवली के गाम पर ससुरा ओकरा। अकेले? तो कथी पूरा गांव के उठा के ल जाई हिप्पी वाली? कथी ये देखै नहीं छी केना बजी है? कैला लोल पर दिया बारी छी ई ई तोर कथी हौ? आ ई तोर कथी नहीं लिया? आ ई ठीक है, ठीक है बाबा जी का ठीक है। जाय बेर में केना करै छी। केते चलू ना। के दिया गे बुझा केकरो ने छोड़े होते ये। देखै छियै हमरा घिसिया के ल जाबे, जाय के मन नहीं है सबके नहीं। बाउ हो बाउ, इतना टाका जान ताल तोरी हो दादा, हो दादा। अरे वाह, ओए ओए। सुन लियो। तुझे जनरेटर चला के एकदम, बाप रे, उफ। ये कथी है? ना उठू ना। तोरी कथी लाग? हमर बहिन अबै छमकी तऽ ओतऽ बस स्टैंड में तऽ चलि आयल, हमरा लाबि दियौ। छमकी अबे आय? हाँ रो वाह, हमरा फोनो नहीं केलक हँ। हमरा चले फोन केने तऽ कहलकै जीजा के पठा दीही। कहू पड़ी ने फोन कऽ के। धोती चावल लाबि दे, धोती चौक पर चलि आयल। हे हेतै हेतै। केना लागि गेल छी घर पर, काम धंधा तऽ करले है। खसू धऽ केना नहीं अलियै हमर जीजा बस स्टैंड जे सरकारी नौकरी करी ही जे ने नहीं अलियै। मन तऽ करे घूमि जैती, केना घूमू, चलि आयल छी तो। केना हो छोटकी, की बात? हे, हमरा बेसी दिमाग नहीं खराब करना, बुझला? दो तोरी के अभी मार तऽ दिमाग खराब भऽ गेल। कतऽ जीजा हमर हाउ? हम की आने गेलियो तोहर जीजा कतऽ छौ नहि छौ से। एखन जाइते छौ घर? हाँ, अखिन तऽ जाइते छी। देखनी छ, हैंड बैग ले लिअ। बच्चा खसुआ जीजा के कहलियै बस स्टैंड आबा तऽ नहीं अलैया। फोन नहि करने छलौ से? कहीं न छलिया। दो तोरी के, ओकरा केला फोन करला, हमरा फोन करता? हे भागला कि नहीं भागला? अखिन तक चप्पल खड़ के हम चपलिया देबै। हाय हाय हाय, साइड छी तऽ मजाक। मूड खराब करैया हमरा मोटका कहाँ के। देखै छी, हम छी मोटका? रूपचनवा के साइड देखी रही नहीं टा बढ़ि गेलै कते टा के तार जी का। एकरा बियाह हम ही कतौ करेबै सार के। जेहने मिलते जेहने मिलते लड़का, कन्हा मिलो, कोतरा मिलो, लौका मिलो, बौका मिलो, ओकरे जरा करा देबै। हाँ, अब तुरंते एली। अरे बा, अरे बा, चलि एल। हाँ। तऽ चलिए। वही के ओ एबते मातर सार सन की चढ़ि गेल। देख तखन तऽ हम निकलबे केलियै ताले दौड़ गेलै आ केना धक्कै देलक सार, भौंकाइयो जी तखन तऽ। हे जाना नीचा नहीं लगबो अभी छ त कैला आइला टुकुर टुकुर ताकै छ? हमरा नै चिकन लगैया। लगाम दीदी, सीखै छियै तऽ लगा देबै। कुमार में कथी कैल है? छड़ा मर्दवा सब पर लाइन मारे ने बिजी रहा से एकटा मेहदी लगवा के ढंग नै छ। हमरा सिलाई कटाई पर्दा बिननाइ हरेक चीज अबै है। तऽ हमरा सब चीज अबै है, मेहंदी लगबै अबै छ? कोठी छान अबै छ? त कनिका छानि के देखाब त। तोरा कुछो नहीं अबै छ, डायलॉग मात्रे मारे छ, सब बात बुझै छी। जा जा जा, फुर्सत छ ना एतेक दूटा टिकटक बना आयब। कैला एना बजै छी दीदी? कहाँ बनबै छी पहिले जिका टिकटॉक से? हाँ, कहाँ बनबै छ? छा खाली सुति कऽ उठि कऽ जब भी बैठल रहै छा तभी खाइ छा तभी पी छा तभी बनबै छा हे बियाह से आए तक तऽ हम तोरा 1000 से ज्यादा वीडियो देख लेलियो ये स्टार बनै छा दीदीया चलि एलै बहिन कते नीचा में तोरा खोजी छली हम गोर लगै छै गोर लगै छै देखी तो किथे के छमकी है गई के छियै अन्हरा गेलै गे दे गे गे छौरी तऽ हर हरा के बढ़ि गेलै एक के महीना ने हाँ सब लागि गेलै तऽ बनठी नहि बनठी कैला रहबे बौआ देखैत रहै छौ तोरा वीडियो मोबाइल ने एगो दूगो मात्र बक मारे नाचैत रहै है हमरा मोबाइल ने आबैत रहै है भरि दिन तऽ नाचिते रही बुझाय हम सब हम सब जे अपना बाप मतार के आबै छियै दीदी हम नीचा से आबै छी चल बहिन तऽ गेतै हे बैठ ना बहिन अइला तऽ उड़ मार देल सीधे ओते देर से कहै छला जाय तोरा बैठल छला अब अकेला छोड़ के चलि गेला कथी आ गई जाइ छी कनिका हमहूँ देख नीचा बहिन ताले तू बैठ ले बुझले आ हम तुरंत तोरा लगी कुछ चटपट से नाश्ता बना दे ठीक है चल ले बैठ पंखा चला ले या हमर मोबाइल के सुन छै कोरोना के हम आइ एते गे दैया मुँह कान तऽ केने ने केने लोग के टोला पड़ोस में जेबे घूमऽ तऽ मौगी सब कथी कहते एकर बहिन किया नहि मेकअप करै छै गे दैया हमर मेकअप नहि बढ़िया दीदी के मेकअप देखै छी छोरी कथी खाई है उ तो चटगर मटर खाई है मटर फूल है घुघनी बना आइ गई कथी करै छौ एहि घरमे अभी ता नाश्ता बना दै छियै बौआ ला ए छमकीला कोनो बात नहि बना दो बच्चा है भूख लागि गेल तऽ कहतो थोड़ी हाँ तऽ मटर छलै तरकारी लागी फूले तऽ वही के घुघनी बना मटर के बनबै छै आलू के भुजिया भुज दो दूगो पराठा छानि दो ना तऽ उहे कह दै छी मतलब दुनू में से कोनो एगो चीज बना दै छी जल्दी जल्दी होते होते बनाबै है कनिका बेसी हमरो भूख लागल। ओहो ते हम बनाबै छी सब कतना लागी भुजिया कहल के तऽ गे देख देख मार देलकै गे। छोड़ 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 दुचिया ककरो कथी गया कुत्ती के बेटी कथी कथी कर देलक दीदी कते हम से छौ तोर भैया विदेश से पठा देने आ ई धाय धाय सीधे उड़ा देलकै ये सब कहाँ कोन से चली गई कोन से मन त करे करो मार के खा दे दीदी है ओरा के के बना के रखो छौ सामान के मामला में दूर रहने तो एकटा फाट में ओहि साइड फेंक देबो कथी बुझै छौ हे हमरा से दोस्ती कर सामान से नहीं निकाल एकरा बाहर निकाल सब बड़का जमा के बड़का जमा के बेटी गाड़ी पर चाहे छै बस मुंह से निकल जाइए कथी भेलै टिप्पी वाली के कथी भेलै किया हाथ नहीं लगाओ कथी भेलै साइड हटू साइड हवा तो अपना घर में राखू हमरा लग नहीं। तो कथी कलको हमर सार तोरा आय कथी कह देलकौ चुपचाप रहू बेसी तेवर ने हमरा लग नहीं बाजू पूछू ना ओकरा से कथी कल कग कथी केलकै कथी केलकै हम गेली नाश्ता बनाबऽ आई दीदी वहाँ से हम छीट लेलकै चलते मारलकै सेंस के करे से के करे सेंस हमर सेंट हमर घर वाला अपना पसंद से गिफ्ट देना से उ केना छीट लेलकै या तोरा गिफ्ट देने हम हाँ हमर घर वाला से कथी बियाह करतै कि हमर बहन कह तोरा बहू के चीज छूने हो पढ़ी बा बेटी केहन छै गे केहन छै सार बेटी तू सब केहन छै तोरे छे हमरा पीते लागल है गाड़ पर जाइ छी ए सुन ना हां एकटा सेंट बड़ बढ़िया लगे ना एकटा सेंट तोर बड़ महग सेंट छौ हां बड़ महग है हमरा हमरा से मजाक करू ना सामान से केन के करे है ए सुन ना अभी अभी घर छोड़ के चली दे बड़ बढ़िया नया जाय नया कनिया जाय तोरा तो मने करे कखनी नया धया कनिया घर छोड़ के चली हाँ। हम आराम से रही घर में से अरे कनिया जे टिकटॉक बनबे त कुछ कहै छी कहिबा हम एक दिन सुन तू सुन बोलो सुन ना तू बोलो ना तू अपनो बोलो कही ना ना। कहीं ना घर वाला के बन बजा त घर वाला नहीं बन बजे तो हमरे दोषी है नहीं हम अपना घर वाला जरे रही वीडियो बनेने त तू हमरा घर वाला के चढ़ा बढ़ा के भड़कैलही पाव हो कैला आग उठबै छै गई गई सार बेटी कथू से नहीं सकै छै त मन करो झगड़ा क के मार हाँ। दंगना उठाओ घर में कलानु उठाते तोहर बहू के बात खत्म। चल नाश्ता खा ले आ गेली। नहीं खाए भा। हे जाओ। ए सुन ना, छमकी सुन ना। छोड़ा हमारा हाथ। छमकिया हे? बात बुझा ना, नहीं नहीं कट कट नहीं रहती छोड़ दी कथी हमर बहन घूम फिरे लागी लिया आ बेइज्जती बेइज्जती कर लगी मार मरल के देखी ना आइ कान सब फोड़ देलकै। हम नहीं मारले ओते कइस के। केहन छै गई हाथी के गई कथी कहियो तो? हमरा हाथ नहीं कहू, सब चीज कहू, मत मोट के हाथ नहीं कहू। ठीक है, यहाँ के सिर छिद देलक तकरा से गलती नाश्ता ले ले छी, नाश्ता हम खा। नहीं खाइते। चल जाओ बड़ चिकन जाओ गे सार के पोती, तू घर में रह, हम बहू के छोड़ देब। हे